आगे में हाँ। मैं तऽ समुंदर होइ छै के गंगा होइ छै के। आ बेटा घर में उजारन होइ छै। हम पूछै छियौ, बेटा के अगर कोनो टेंशन होइ छै तऽ दुनिया में माइए टा एहन चीज छियै, बेटा के कहै छै बौआ रे भात खा ले, समस्या के समाधान हेबे करतै। आई हमरा बहरिया के कनार पाइयो हमर दुख नहीं बुझा सकले। तू हमरा से पूछली जे टका छक संग में कि नहीं छो, या तू सामान होते फरमाइश कह देली, पूछली। रो तऽ तैना कथी हमरा टका नहीं छै, कथी के लेबो? तू जे हमर सिकड़ी चानी के देलियो, ओकर मंगलसूत्र गर उदास हमर उदास। हाँ, आ तब मामा कर्जा उठलको, सार कर्जा तोहर उठलको, टका कमे के सब जमा केने रही। लगे सुन। हाँ? गए गए बेटे ने तो उ सिकड़ी कत के या उ मंगलसूत्र कत के, जब बेटा रहतो तब ने तू मैं हेबी गया। बेटा जब ए दुनिया से ब्रेन हेमरेज रह के मर जाता तो निपुत्रा कहतो गे सबके निपुत्रा ही। बीमारी में ने जैतियै तो संतोष करतियै, दारू में जे गेलै बियर दारू में। दारू ने में गेलै, टेंशन से दारू पी लिए।